दर्शकवृंद नमस्ते। नेपाली कांग्रेस के भीतर रहल क्रियाशील सदस्यता के विवाद दूटा नेता अर्थात सभापति शेरबहादुर देउवा, वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल दू गोटे के बीच में सहमति छलफल के बाद किनारा लागि गेला के बाद में नेपाली कांग्रेस के महाधिवेशन आब सुनिश्चित भ गेलै। कार्यकर्ता के बुझाइ ई सब भ रहल छै, मुदा बहुत रासे असंतुष्टि सब सेहो पार्टी में छै। तकर बाद नेपाली कांग्रेस के जे अवस्था छै, नेपाली कांग्रेस पार्टी एकटा वैचारिक जे पहिले परिपक्वता छलै ओ धीरे धीरे समाप्ति के दिस जा रहल छै। युवा पुस्ता के लगाव पार्टी के दिस कम भ रहल छै। निर्वाचन में अपेक्षाकृत सिद्धांत विहीनता या सिद्धांत के असलक्षित भेला के कारण, सिद्धांत विहीनता के अवस्था अयला के कारण पार्टी कमजोर भेल जाइ छै। तऽ किया नहि युवा के माग या युवा के चाहना, युवा सबके सहभागिता पार्टी में बढ़ि रहल छै। हमसब विशेष कऽ कऽ नेपाली कांग्रेस के महाधिवेशन, युवा के मुद्दा और नेपाली कांग्रेस केना पुरान अवस्था में जतै, ई तमाम मुद्दा सब पर लऽ कऽ हमसब बहस करब। आइ हमरा सबके बीच में अतिथि छथि प्रफुल्ल राज घिमिरे, नेपाली कांग्रेस के महासमिति सदस्य। प्रफुल्ल जी स्वागत। धन्यवाद। जेना हमसब पृष्ठभूमि में अपने के कहलिए जे नेपाली कांग्रेस वैचारिक रूपसँ विचारहीनता के अवस्था में पहुँच गेल छै और जाहिके कारणसँ ओहि पार्टीके अवस्था ई छै जे डेट एक्सपायर सब कहि रहल छै ने, ओकर झुण्ड छै, ओकर ओ झुण्डे सबके कारणसँ युवा सबके एतेक पाछा भऽ जाइ छै जे ओहि पार्टीमे आकर्षण नहि बढ़ै छै आ ओकर विकल्पमे जे अन्य पार्टी सब आबि रहल छै ओ पार्टी सब आगाँ बढ़ि रहल छै। किया नहि युवा सबके रुचि चाहना कांग्रेस दिस जा रहल छै? वैचारिक हिसाब किताब से जे कहली है, वास्तव में 2048 46 साल के आंदोलन के बाद नेपाली कांग्रेस के वैचारिक हिसाब किताब से जननायक बीपी कोइराला के जे मार्ग निर्देशन, सिद्धांत और नीति जे छलिए, जे पार्टीके लऽ के चलऽके चाही, ओ 46के आन्दोलनके बाद नेपाली कांग्रेसके नेतृत्व परिचालन करऽ नहि सकलकै। एहिमे कोनो दू मत नहि छै। वैचारिक हिसाब किताबसँ नेपाली कांग्रेसके विधि विधान अनुसार सञ्चालन करऽके लागि आओर नेपाली कांग्रेसके जे मूल सिद्धान्त छै, बीपीके समावेशितावाला जे सिद्धान्त सब छलैए, ओ जे मार्ग निर्देशन 2037 सालमे जनमत सङ्ग्रह ताका जे राजा वीरेन्द्रके गठित जे संविधान सुधार सुझाव आयोग छलैए, ओहिमे जे ओ 4 गो बुन्दा देले छलैए, 4 गो बुन्दामे एगो बुन्दा की छलै कि अहाँके समावेशिता र निर्वाचन क्षेत्र जिल्लाको आधारमा होइन, जनसङ्ख्याको आधारमा हुनुपर्छ र तराई मधेसको पनि राज्य संरचनामा समानताको आधारमा पहुँच हुनुपर्छ। लेकिन 2048 सालके बादमे जे बीपीके नीति निर्देशन छलियै, मन्त्रीमण्डल गठनके प्रक्रिया होइ, चाहे नेपाली काङ्ग्रेसके केन्द्रीय समितिके गठनके प्रक्रिया होइ, चाहे नेपाली काङ्ग्रेसके महाधिवेशनमे खुला प्रतिस्पर्धाके रूपमे अहाँके जनजाति, मुस्लिम, दलित, महिला, मधेसीके जे कोनो समूहगत आधारमे लड़लाके बादमे ओकर प्रतिनिधित्व जीतऽके सुनिश्चितताके जे आधार होइ, ओहि सबमे नेपाली काङ्ग्रेसके कमी कमजोरी भेल छलै। वैचारिक हिसाब किताबसँ स्खलन नहि भेलै से बात नहि भेलियै। तथापि ई सारा चीज भेलोके बावजूद भी नेपाली कांग्रेसके जे सैद्धांतिक निष्ठा छै, नेतृत्वके तत्कालीन नेतृत्वके कमी कमजोरी से कारण नेपाली कांग्रेस स्खलनमे पड़ल छै। एहिमे कोनो दू मत नहि छै। के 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 लेल जाय एकर अखन के अवस्थामे जिम्मेवारी के लेल जाय? पार्टी के जे ई अवस्था छै, पार्टी सभापति शेरबहादुर देउवा लेल जाय, रामचंद्र पौडेल लेल जाय, किएक तऽ वएह व्यक्ति सब घुमा फिरा कऽ नेपाली कांग्रेसके नेतृत्वमे छै। किएक तऽ नया पुस्ताके प्रवेश एक प्रकारसँ वर्जित जकाँ देखाइ दै छै पार्टीमे। नहि, देखियौ, और नेपाली कांग्रेसके युवा शक्तिके वर्जित हम नहि देख रहल छी केन्द्रीय कमिटीमे वा जिलामे। और अभी तऽ विधान अनुसार तऽ अहाँके युवा सबके 20% संगठनके प्रत्येक संरचनामे सहभागिता कराबऽके एगो प्रावधाने शुरुआत भेल छै। 20% के हिसाबसँ हरेक तबका हरेक इकाइमे युवा सबके प्रतिनिधित्व कराके अगाडि बढ़ाबी। लेकिन देखल की गेलै कि 9 महाधिवेशन, 10 महाधिवेशन, 11 महाधिवेशन और 12 महाधिवेशन, ई महाधिवेशन सबमे जे हम सुन अभी 72 के संविधान अनुसार समावेशिताके हिसाब सिद्धान्तके हिसाब किताबसँ जा रहल छी। 63 बहुते उपलब्धिमूलक देलक, लेकिन बीपी के पालाके नेपाली कांग्रेस और ओकर सरकार सब समावेशिताके आधार पर वही सैद्धांतिक हिसाबसँ नहियो भेलाके बावजूद ओ सबके मिला कऽ लऽ के चलल छथिन। 48 सालके बादमे ओहि किसिमके कंडीशन अवस्था सिर्जना नहि भेल। जब नहि भेल तऽ ई अवस्था वर्तमानमे लाबऽमे जे कहै छी तऽ रामचन्द्र पौडेल जी नेता एगो धारके छथिन, वरिष्ठ नेता छथिन, अपन त्याग तपस्या हुनका छै। शेरबहादुर देउपाजियोके छै, नहि छै से बात नहि छै। लेकिन नेपाली कांग्रेसमे जे अन्तर कलह वा नेपाली कांग्रेसमे जे समन्वय कऽ कऽ आन्तरिक कलहके विस्थापन न्यूनीकरण कऽ कऽ अहाँके नेपाली कांग्रेसके केना मजबूतके दिशामे अगाडि बढ़ाबऽके चाही, इनका सबके दूरदृष्टि और इनका सबके सोच और इनका सबके कार्य प्रणाली नेपाली कांग्रेसके अहाँके अभी कि इनका सबके कार्यकाल देखलाके बादमे ओते उपलब्धिमूलक एगो कार्यकर्ताके हैसियतसँ हम नहि पाबि रहल छी। जहाँ कार्यकर्ता जहाँ ऊर्जा नहि छै। हाँ, जहाँ तक सवाल कहली युवाके सन्दर्भमे 13 महाधिवेशनमे महाधिवेशन प्रतिनिधि सब समूहगत राजनीतिक से ऊपर उठि कऽ बहुत युवा सबके अहाँके नेवी संघ तरुण दलके युवा सबके केंद्रीय समितिमे हाराहारी 40% के से ऊपर युवा सबके केंद्रीय नेतृत्वमे स्थापित कयल गेल। महाधिवेशन प्रतिनिधि 13 महाधिवेशनमे जे स्थापित कऽ गेल कुछ आस राखि कऽ युवा सबके, ओ सब नेपाली कांग्रेसके वैचारिक हिसाबसँ विधि विधानके हिसाब किताबसँ नेता सब यदि गलत ट्रैकमे जा रहल छै, ओहि सैद्धांतिक यदि विचलन भऽ रहल छै, ओ युवा सब समूहगत राजनीतिक से ऊपर उठि कऽ नेता सबके दबाव दऽ कऽ नेपाली कांग्रेसके सही मार्गमे डोरियाबऽके काम करतै कऽ कऽ 13 महाधिवेशन अधिकांश युवा सबके केंद्रीय नेतृत्वमे स्थापित कयलक। लेकिन स्थापित भेलो के बावजूद ओ युवा सब समूहगत राजनीतिकमे स्थापित भेल, समूहगत राजनीति से ऊपर उठि कऽ महाधिवेशन प्रतिनिधि हुनका सबके स्थापित कयली, लेकिन हुनका सबके कार्य प्रणाली की भऽ गेल, समूहगत हिसाबसँ विभाजित भऽ गेल और नेपाली कांग्रेसके जे नेता सबके जे सही ट्रैकमे जे हाँकऽके वा दबाव दियके नेपाली कांग्रेसके विधि विधान अनुसार चलाबऽके, भातृ संघ संस्थाके अधिवेशन कराबऽके, शुभेच्छुक संघ संस्थाके अधिवेशन कराबऽके, पार्टीके सैद्धांतिक हिसाबसँ अगाडि बढ़ाबऽके, पार्टीके सैद्धांतिक हिसाब किताबसँ संगठन संरचना सब निर्माण करऽके दिशामे जे दबाव दियके चाही केंद्रीय कमिटीमे बैठ कऽ वा वही धरना दिअ पड़तै, धरना दऽ कऽ से काज ई सब नहि कर सकलकै। युवा सबके युवा सब ओ सामर्थ्य नेपाली कांग्रेसके नहि देखाबऽ सकलकै। खाली युवे सब कहलो से नहि होइ छै, भूमिका क्षमता सामर्थ्य अहाँ नेतृत्वमे स्थापित भेलाके बादमे पार्टीके हाँकके लागि कोन योगदान अहाँ पहुँचेलियै, यही लऽ कऽ नेपाली कांग्रेसके साथी सब युवा सबके स्थापित कयलकै विगतमे। आ अभियो हमर सुनके जे संगठन संरचना छै ओहि संगठन संरचनाके अनुसार प्रत्येक तबकामे 20% युवा सबके प्रतिनिधित्व करा कऽ हम सुन लऽ जेबै से अवस्था छै। जेना मानू ने कांग्रेसमे अखनके एकटा अवस्था की देखियौ जे सभापतिके जे सीरियली छै ने ओहूमे किएक तऽ नेतृत्व पार्टीके लीड करऽवला सभापतिके चाही। जिलेके बात करू, जिलेके दिससँ प्रारम्भ करब, ओहिमे अहाँके युवा नहि छै, ओ व्यक्ति छै जे अहाँके नीक जकाँ पार्टीके सञ्चालन नहि कऽ सकैए, पार्टीके गतिविधि नहि कऽ सकैए, वर्गीय सङ्गठन या भातृ सङ्गठन जे ओकर लथालिङ्ग अवस्था छै। मतलब बुझा नहि रहल छै जे कांग्रेस पार्टी जे अपनाके एते बड़का पुरान लोकतांत्रिक पार्टी उ एहि धरती पर जीवित है। काठमाण्डूमे तऽ कनि सत्ताके खेल बेलमे लागल रहै छी, ताहि दुआरे बुझेबो करै छै, कहियो प्रधानमंत्रियो बनै छै, ओ बनै छै, लेकिन जिला या प्रदेशमे तऽ अहाँ सबके संरचने नहि है। जिला तकके अवस्था जे देखबै तऽ पार्टी शून्यताके अवस्थामे छै। आओर निर्वाचनमे जाइ छी, निर्वाचनमे जाइ छी तऽ एहन कऽ कऽ हारै छियै जे मतलब की कहै छै, जकरा कहै छै हमर ई गोरहावला कथी कोन खेत है, ओ खेतेमे जाकऽ एहन परास्त भऽ जाइ छी जे अहाँ सबके हैसियते नहि रहैए बात करैके अवस्थामे। बात अहाँके जायज हेब। नेपाली काङ्ग्रेस जिल्लाके काममे समन्वयकारी भूमिका निर्वाह करत। जिल्लाके जे नेतृत्व करै छै ओकरा पासमे ऊर्जा चाही, क्षमता चाही, दूरदृष्टि चाही, विजन चाही। नेता सबके विवादो छै तऽ ओकरा न्यूनीकरण कराबऽके सामर्थ्य और क्षमता चाही। जिल्लाके नेतृत्वके समूहगत राजनीतिकमे बाँटऽके नहि चाही। जिल्लामे स्थापित भेलाके बादमे ओकर लक्ष्य हम निर्वाचित बनी, हम पदमे जाय, की एना से नहि होबऽके चाही। की एना- एकदम अहाँके बात जाइ छै, नहि होबऽके चाही। अब एहिमे जिल्लामे जे स्थापित नेतृत्व सब छै, जिल्ला संगठनके महत्व नहि बुझि रहल छथिन। जेना अभी के संविधान के 2072 के तहत 18 गो पालिका छै, 4 गो क्षेत्र छै, 8 गो प्रदेश निर्वाचन क्षेत्र छै, 169 गो वार्ड छै। जिल्लाके तऽ टारगेट होबऽके चाही एहिमे हमर संगठन केना विजयी होतै और संगठन चुस्त और दुरुस्त जे विवाद छै ओकरा न्यूनीकरण कऽ कऽ आगामी दिनमे स्थानीय निर्वाचन, प्रदेश वा प्रतिनिधि सभाके निर्वाचनमे नेपाली काङ्ग्रेसके केना जिताबी, जिल्लाके उ समन्वयकारी भूमिकाके हिसाब किताबसँ परिचालन कऽ कऽ अगाडि हुनका व्यवस्थापन कऽ कऽ चलऽके चाही। लेकिन से अवस्था विगत से अभी तक हम सुन नहीं देख रहल छी। जिल्लाके जे भूमिका होबऽके चाही, जे कर्तव्य दायित्व निर्वाह करऽके चाही, से नहि भऽ रहल छै। जिला नेतृत्व तऽ पूर्ण रूपसँ असक्षम भऽ गेल। असक्षम छै, विगतोमे छलियै, अभियो छै। एहिमे कोनो विगतमे माने विगत के सभापति के? अब विगतमे अब जे छलियै राखू, विगत अब कथी लए नाम कहबै, विगतोमे असफल छलियै, अभियो असफल छी। पहिले नैतिकता नामके चीज होइ छलै लोकके। अपन क्षेत्रके उम्मीदवार हारि जाय, जिलाके उम्मीदवार हारि जाय, लोक नैतिकताके आधार से राजीनामा दऽ दै छलै कि हम विजय नहि कराबऽ सकलहुँ। संगठनके चुस्त दुस्त कऽ कऽ हम नेपाली काङ्ग्रेसके जे उम्मीदवार सब छलियै ओकरा हम सफल तरीकासँ विजय नहि कराबऽ सकलहुँ। लेकिन अब नैतिकताके नाम समाप्त भऽ गेल छै। पदके आकांक्षी ज्यादा छै, कर्तव्य मतलब ई ई बुझै छै, ई बुझै छै जे प्रफुल्ल मानू अहाँ चुनाव लड़लियै, अहाँके चुनाव हरा देत तऽ हम ओहिठाम फेर दोसर स्थापित भऽ जायब। ई सोच कांग्रेसके भीतर हावी भऽ गेल छै। कांग्रेसके भीतरमे जे सोच छै, अन्तर्घातके जे सोच छै, एगोके समाप्त कयलाके बादमे हम पुनः स्थापित भऽ जेतै। लेकिन साथी सब ई नहि बुझि रहल छै। हमरा विस्थापित भेलाके बादमे आगामी हमरा अवसर मिलतै तऽ हमरो ओ अवस्था सिर्जना भऽ सकै छै। एकर कारण ई भऽ सकैए जे पार्टीके जे नेतृत्व छै ने, जे नेतृत्व करै छै ने, जे नेता छै ने, ओ विश्वास नहि दियाबऽ सकि रहल छै जे काल्हि अहाँ ई व्यक्तिके नेतृत्वमे स्थापित करबै तऽ काल्हिखन अहूँ एहि हिसाबसँ स्थापित होत, से विश्वास नहि दियाबऽ। हँ, ई भूमिका अहाँके जिलाके होबऽके चाही। जेना एहिसँ पहिले 18 गो पालिकामे निर्वाचन भेलै, यदि जिलाके सही यदि समन्वयकारी भूमिका होइतै तऽ नेपाली काङ्ग्रेस ओहि समयमे 14-15 गो नगर पालिका नेपाली काङ्ग्रेस विजय प्राप्त करतै। 18टामे 18टामे बहुत जगह साथी भाइ अन्तर्घात केलकै, बहुत जगह अहाँके मतलब विद्रोह कऽ के निर्वाचन लड़लियै। एकरा जिलाके कमांड करऽके चाही, ओहि साथी सबके बैठा कऽ ओ समस्याके समाधान करऽके चाही। लेकिन जिला छोड़ि देलकै, जिलाके महत्वपूर्ण अहाँके भूमिका होइ छै। से अवस्थामे हमर सुनके कमी कमजोरी भेलियै, नहि भेलै से बात नहि। अब विगतके जे त्रुटि सब छै अब ओकरा सुधार कऽ कऽ आत्मालोचना कऽ कऽ सही पात्रके सही जगह पर निर्वाचन, बैलेट पॉलिटिक्स करऽवालाके मतपत्रके राजनीति करऽवालाके मतपत्रमे, संगठनके योगदान करऽवालाके संगठनके संरचनामे, समानुपातिकमे जायवला साथी सबके समानुपातिकमे यदि सही तरीकासँ व्यवस्थापन, सही तरीकासँ नेतृत्व दिएके अवस्था यदि साथी भाइके ई वैचारिक हिसाबसँ यदि बहसमे लाबि कऽ यदि हमसब कऽ सकलियै तऽ नेपाली कांग्रेस आगामी दिनमे अहाँके बढ़िआँ पार्टीके सुदृढ़ कऽ कऽ अवस्था लाबि सकै छै। किया तऽ एना होइ छै कि एना एकरा एना बुझल जाय जे अहाँ सबके पार्टी जे कहियो चुनाव हारि गेलाके बाद या वर्षमे एक दू बेर या 6 महीना पर या मीटिंगमे ई चिन्तन करै छै कहियो जे हमर पार्टी केना बढ़त, संगठन केना बढ़त, केकरा जोड़ब, ई कहियो चिन्तन होइए? एहि हिसाबसँ छलफल होइए पार्टीमे? नहि, देखियौ की कहू, दुर्भाग्य छै नहि होइ छै। नेपाली कांग्रेसके चुनावके गतिविधि परिणाम अयलोके बादमे जे समीक्षा बैठक होबऽके चाही, कतऽ कतऽ हमर कमी कमजोरी भेलियै, कोन कोन सेक्टर पर हम सुन हमरा सुनके कमी कमजोरी भेलियै, कोन कोन कारणसँ हम पराजित भेलियै, कोन कोन कारणसँ कोन कोन बूथमे हमरा वोट नहि आयल है। समीक्षा बैठक चुनावी एगो कहू एगो चुनावी समीक्षा तक नहि होइ छै। पराजित होनाइ के कारण पार्टी के गतिविधि या पार्टी बढ़ते केना? हाँ, यही लऽ कऽ की होइ छै कि जब तक अपना गतिविधि कमी कमजोरी अहाँ मूल्यांकन नहि करब, अहाँके कारण सब अहाँके पता नहि लागत तऽ अहाँ ओहिमे सुधार नहि कऽ सकै छी। लेकिन आइ तक चुनावी समीक्षा तक नहि भेल यऽ निर्वाचनके। हम एगो कहै छी कारण सब अयलाके बादमे ने तब अहाँ ओकरा सुधार कऽ कऽ विस्तार करबै, लाबऽवला साथी सबके लबै, कतऽ कतऽ कोन कोन सेक्टरमे कोन कोन कारणसँ हम सुन यही अवस्थामे पहुँचलै, ओकर तऽ अध्ययन तऽ होबऽके चाही, विश्लेषण होबऽके चाही, बुन्दागत रिपोर्ट सब तऽ आबऽके चाही। या तऽ एना होइ छै ने, या तऽ एना एकरा एना बुझल जाय जे जहिया चुनाव होइ छै, जेना अखन चुनाव होबऽवला है, अहाँ सबके पार्टीके महाधिवेशन होबऽवला है, तऽ महाधिवेशन होबऽवला है तऽ ओ उम्मीदवार अपन विजन या पेपर विजन पेपर प्रस्तुत कयलाके कारणसँ जकरा नीक लगतै ओ नेतृत्व चयन करतै, ओ ऊपर पार्टीके गतिविधि बढ़ाबऽ सकैए। जखने अहाँके केन्द्रके नेताके हस्तक्षेप होतै, फलानाके टीका लगा दियौ या फलाना हमर नेता भऽ गेल, तऽ ई हिसाबसँ जे पार्टी बढ़तै तऽ केना बढ़त अहाँके पार्टी? देखियौ, एहिमे केन्द्रीय नेताके हस्तक्षेप वा ओहि हिसाब किताबसँ नहि, कार्यकर्ताके सदिच्छा, वातावरण, अवस्था, परिस्थिति और कार्यकर्ता सबके चाहना। कार्यकर्ता के की चीज चाहना? चाहना चाहना छै, वही तऽ कहलियै, वही चाहना अनुरूप की अवस्था होइ छै ओहिमे नेतो सब अपन समर्थन जनाबक चाही, जनाबक चाही, जनबै छथिन। कार्यकर्ताके बिना भावना बुझिके नेतो सब अहाँके मतलब नहि कहै छै, कार्यकर्ता सबके राय सल्लाह चाहना सब लै छथिन, नहि लै छथिन से बात। तऽ अवस्था परिस्थिति केहन सृजना होइ छै ओहिपर डिपेंड करै छै। समूहगत राजनीतिक तऽ छिते छै, समूहगत राजनीतिके आधार पर लऽ जेनाइ और समूहगत राजनीतिके आधारो पर कोन साथीके कतऽ व्यवस्थापन कऽ कऽ संगठनके अगाडि बढ़ाबि सकै छी, ई ओ समूहगत राजनीतिकमे लागऽवला साथी और नेता एकरा सही तरीकासँ व्यवस्थापन करऽके जरूरी देखै छियै। हमरा बुझाइए अब ई आबऽवला समयमे पार्टीके ओहि हिसाब किताबसँ अगाडि बढ़त। अहाँ सब जेना मानू ने अखन के अहाँके रहल जे आकांक्षा नेताके अखन के माहौल बुझलक जे एकरा पक्षमे अखन केकरा पक्षमे माहौल बुझा रहल है जिलाके लेल? देखियौ, अब साथी सब सब योग्य छथिन, क्षमतावाला छथिन, सामर्थ्य छै, लेकिन सब साथी सबके बुझऽ पड़तै। मतपत्रके राजनीति करऽवला लोग मतपत्रके राजनीति करो, संगठनमे जाएवाला वो मतपत्रके राजनीतिक नहि करो। 5 साल आबऽवला स्थानीय निर्वाचन छै, प्रदेशके प्रतिनिधि सभाके निर्वाचन छै, जिलामे जाएवाला साथी मतपत्रके राजनीतिक नहि करऽके चाही, हमर अपन दृष्टि। अर्थात जे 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 अहाँके पर चुनाव लड़ब जे चुनाव जिला के छोड़ि दियौ, जिला सब में चुनाव नहि लड़ब, चुनाव ओकर दायित्व होइ छै, ओकर दायित्व और प्रतिबद्धता। धनुषा जिलामे रहल विवाद, आंतरिक साथी भाईके विवाद, ओकरा न्यूनीकरण कऽ कऽ अहाँके 4 गो निर्वाचन क्षेत्र, 8 गो प्रदेश और 18 गो पालिका और 169 गो वार्डमे नेपाली कांग्रेसके जिताइ कऽ कऽ प्रतिबद्धता जिलामे आबऽवला नेतृत्वके प्रतिबद्धता होबऽके चाही। ओहि प्रतिबद्धताके आधार पर नेतृत्व स्थापित यही अधिवेशनमे होबऽ के छै। हमर अपन व्यक्तिगत दृष्टिकोण छै, एहिमे कते साथी सहमतियो भऽ सकै छै, नहियो भऽ सकै छै। जब यही आधार से यदि जिला कार्य समिति हमसब निर्माण करै छी, मतपत्र के आधार पर राजनीति करऽवाला साथी सबके छोड़ि कऽ ओकरा सबके जतऽ जतऽ योगदान है, महत्वपूर्ण योगदान छै, देल जाय मतपत्र के राजनीति करऽवाला साथीके, और संगठन संचालन करऽवाला साथी सबके समेट के, सब साथी सबके समेट के यदि जिला कार्य समिति हमसब यदि बढ़िआँ से यदि निर्माण कऽ सकै छी, आबऽ वाला दिन धनुषा जिला नेपाली कांग्रेसमय भऽ सकै छै। अहाँ लड़ै छी कि नहि लड़ै छी? आकांक्षा रखले छी। कथीमे? सभापतिके अब 57 बरिस भऽ गेल, 35 सालसँ राजनीति कऽ के आयल छी, प्रतिबंधित नेपाली कांग्रेसके क्रियाशील सदस्य छलियै। अब बहुत साथी भाई अभी छथिन हमर से बहुत जूनियर सब छथि, और आकांक्षा रखनाइ हमर कोनो गलती नहि छै, लेकिन कार्यकर्ता के सदिच्छा। एकटा बात कहल जाय ने, अखन पार्टी में 3-4टा ध्रुवीकरण भऽ रहल छै। एकटा ध्रुवीकरण एकटा कोण के नेतृत्व कऽ रहल छथिन शेर बहादुर देउवा, दोसर के नेतृत्व कऽ रहल छथिन रामचंद्र पौडेल, और तेसर के विमलेंद्र निधि। और ई तीनू गोटे के बीच में अखन अहाँके पार्टी के सभापति के लऽ कऽ भऽ रहल छै। के अहाँ सबके हिसाबसँ के उपयुक्त छै, या अवस्था ई रहतै तऽ केहन अवस्था रहतै पार्टीके, केकरा नेतृत्वमे पार्टी आगाँ बढ़ सकैए? देखियौ, नेपाली कांग्रेस 63में हमरा सुनके तनी देखऽ पड़तै। 63के मधेश आंदोलन पीक हावरमे गेलै, जनजातीय आंदोलन सब भेलै, बहुत आंदोलन सब अहाँके जातीय वर्गीय आंदोलन सब शुरुआत भेलै। कथी ला भेलै? कारण की? ओकर कारण खोजब कि नहि खोजब? कारण ई कारण छलियै, एम्हर एक तरफ 250 बरिस के शासन पृथ्वीनारायण शाह के पाला से जे शासन भेलै, राज्यके संरचना सब जे छलियै, राज्यके संरचना सबमे अहाँके खास कऽ कऽ जे आरोप लगबै छै मधेसी दल सब खस आर्य कऽ कऽ, वास्तवमे सम्पूर्ण खस आर्यके अवस्था नहि छै, ओहन अवस्था नहि छै, दयनीय अवस्था छै। हरो जोतै छै, लमजुङ साइडमे जाउ, कर्णाली प्रदेशमे जाउ, अवस्था दयनीय अवस्था। चारू बगल से जनजाति से प्रहार भेलै, चारू बगल से, लेकिन वास्तवमे यथार्थ बात तऽ छलैए कि राज्य संरचना से लऽ कऽ राज्यके सम्पूर्ण निकायमे कमतीमे एगो वर्ग समुदायके महत्वपूर्ण पहुँच छलियै। तऽ 63के ब्लास्ट कथी ला भेलै? आइ कथी ला लगलियै? जब तराई मधेश जहिया जहिया नेपाली कांग्रेस के साथ देलकै, नेपाली कांग्रेस गवर्नमेंट बनेलकै। जहिया तराई मधेश साथ छोड़ि देलकै तऽ नेपाली कांग्रेस धराइसी भऽ गेलै। पहिले नेपाली कांग्रेसके नेता सबके बुझऽ पड़तै। तऽ मधेशमे एगो तबका जे काल्हि तक 7 साल से लऽ कऽ 2007 सालके सशस्त्र क्रांति से लऽ कऽ 2063 साल के आंदोलन में लोकतंत्र के धार के पक्ष में हर हमेशा हिमायती छलियै। तऽ हम एगो व्यक्तिगत अध्ययन की केलियै, बीपी के 37 साल वाला जनमत संग्रह में देल सुझाव, 46 के आंदोलन के बाद में नेपाली कांग्रेस के जे नेतृत्वदायी भूमिका होबऽ के चाही, 48 के गवर्नमेंट जे 9.5 बरिस चलेलकै, ओहिमे राज्यके संरचनामे जे नेपाली कांग्रेसके लीडर सबके जे हरेक वर्ग समुदायके जेना राज्यके संरचनामे पहुँच बढ़ाबऽके चाही से अवस्था। 2051 सालके मध्यावधि निर्वाचन जब महेंद्र नारायण निधिके प्रधानमंत्रीके नाममे राखल गेलियै, उनका नहि दऽ कऽ अहाँके मध्यावधि निर्वाचनमे नेपालके धकलल गेलियै। ओ ई ओकर बाद अहाँके 63के आंदोलनके बादमे मधेशके जे तरीकासँ अगाडि बढ़ाबऽके चाही, राज्य संरचनाके जे बात छलै, संहिताके बात उठायल गेल छलै, ओहिमे राज्य संरचना ई विभिन्न कारण फैक्टर 2007 साल से लऽ कऽ 2063 साल तक नेपाली कांग्रेसके जे गलत पॉइंट सब जे मधेश देखलकै तऽ नेपाली कांग्रेस से सीधे विचलन विद्रोह कऽ देलकै और 63के आंदोलन भेलै। यदि नेपाली कांग्रेस विद्रोह केलकै, नेपाली मधेश मधेश के जनता विद्रोह केलकै, यही लऽ कऽ मधेश के जनता विद्रोह केलकै तऽ नेपाली कांग्रेस के बुझऽ के चाही हमर कतऽ कतऽ गलती भेल यऽ, कतऽ कतऽ कमजोरी भेल यऽ। अहाँके अधिवेशनमे मधेसी समुदायके एगो पोखरा महाधिवेशनमे एकटा विमल जी जितली है मधेसी समुदाय से, ओहो 12-13 नंबरमे। सब दोसर खसारे सब के जीते देखियौ। 13 महाधिवेशनमे के जीते अब जनजाति से दलित से खुला प्रतिस्पर्धा केओ हिम्मत नहीं करी। अब 2-2 बेर मंत्री भऽ गेलै, तरुण दलके केंद्रीय अध्यक्ष भऽ गेलै, केंद्रीय सदस्य भऽ गेलै। अहाँके गिरजा कोइरालासँ लऽ कऽ अभी तक अहाँके मंत्री खाइल केंद्रीय सदस्य भेल आदमी सब कहै छै कि हम समाज कथी कहै छै समावेशीमे समानुपातिक कोटामे सहमंत्रीमे लड़ब कहै छै। कथी मधेसी समुदाय जनजाति मुस्लिम दलित महिला खुला प्रतिस्पर्धा से नेपाली कांग्रेसके महाधिवेशन से स्थापित भऽ सकै छै? भेलिए विगतमे, जब नहीं भेलिए तऽ अभीके वर्तमान समयमे ई सब जे समुदाय सबके जे भावना छै, लिगेसी छै, जे नेपाली कांग्रेसमे जे स्थापित खुला प्रतिस्पर्धा से अभी तक नहीं भेलिए, वही अवस्था पर यदि विमल निधि कोनो आइके नेता नहीं छै, 14 बरिस से राजनीति करैत आबि रहल छै, एते हमरा सुनके मधेसी धार हमर विचलन है, जनजाति धार विचलन है, विभिन्न समुदायके विचलन है, थारू विचलन है, ओकरा सबके की बुझाइ कि नेपाली कांग्रेसमे खुला प्रतिस्पर्धाके हिसाबसँ हमर सुनके योगदान वा स्थापित हम नहि भऽ सकै छी। एहन वर्ग समुदायमे जे भावना तरंग उपजि रहल छै, नेपाली कांग्रेसके एगो तबका प्रश्नवाचक चिन्ह लगा कऽ देख रहल छै। यही अवस्था पर यदि विमलेन्द्र निधि यदि सभापति भऽ रहल छै तऽ शेरबहादुर देउपा रामचंद्र पौडेलके अभिभावक तो लऽ कऽ विमल निधिके नहि, अभीके समयमे आगामी दिनमे नेपाली कांग्रेसमे नेपालके बनाबऽके है, जनजातिके दलितके मुस्लिमके महिलाके मधेसीके एक ढिक्का बाँटिके नेपाली कांग्रेसमे लऽ जायके है। यदि सोच नेपाली कांग्रेसके नेताके छै, विश्वास दियाबऽके छै, विगतके गलती जे भेली है नेपाली कांग्रेस जे नेता सब गलती केलकी है, जे खुला प्रतिस्पर्धा से केओ स्थापित आइ तक नहि भेली है, बार बार विमल जी भेली है ई 13 महाधिवेशन में। ओहो मनोनीत, मनोनीत नहीं, केंद्रीय सदस्य में निर्वाचित भेलै, पहिले पहिले महामंत्री में हारि जाइए। मान लू जे ई अवस्था छै, रामचंद्र तिवारी हारि जाइए बा, सुरेंद्र चौधरी हारि जाइए बा, फरमुल्ला मंसूर के हिम्मत नहीं होइए बा, महेंद्र यादव कहै छै तरुण दल के केंद्रीय अध्यक्ष, ई सब सब जाइ जनजाति कोटा में, धनराज गुरु, कल्याण गुरु है खुला प्रतिस्पर्धा में लड़े के केकरो ताकत? बहुते बाबू भैया छनि एहन नेता सब लड़ै छै तऽ हारि जाइ छै। पहिले एगो हमर कहैके तात्पर्य, जब ई अवस्था छै, विक्षुब्ध अवस्था छै, यही लऽ कऽ यहीमे नेपाली कांग्रेसके नेता सबके, नेपाली कांग्रेसके महाधिवेशन प्रतिनिधि सबके यहीमे यही हिसाबसँ चिन्तन मनन करऽके चाही। और ई चिन्तन मिनन मनन कऽ कऽ विमल जीके अभीके वर्तमान मुलुकके आवश्यकता छै, परिस्थितिके मांग छै, उनका केंद्रीय सभापतिमे सूझबूझ के साथ केंद्रीय समिति विश्लेषण कऽ कऽ या तऽ सर्वसम्मत रूप से उनका लाभी एगो मैसेज जतै, राष्ट्रीय भरमे एगो मैसेज जतै, सबके नेपाली कांग्रेसमे जगह छै, काल्हि कोनो वर्ग समुदायके आदमी नेपाली कांग्रेसके नेतृत्व लऽ सकै छै, एगो मैसेज जतै, चाहना बढ़तै नेपाली कांग्रेसके प्रति। यही लऽ कऽ सबके सोचऽके चाही। और यही लगै है यदि ई सोच नहि भेलै तैयो विमल जी लड़लाके बादमे जे नेपाली कांग्रेसके केंद्रीय नेता सबके जे पीड़ा छै, जे विगतके अधिवेशनमे जे भोगल पीड़ा सब छै, महाधिवेशन प्रतिनिधि सबके जे पीड़ल भोगा छै, कोनो समूहगत राजनीतिकमे भेलोके बावजूद हमरा विश्वास छै सब विमल जीके मत देता। चलो धन्यवाद। धन्यवाद वीरेंद्र जी।